हाँ बौआ। आइ हो तू एक बीत के छह केना ननद से त धिया पुता पैदा कऽ देना हो तो लाज शर्म एको रत्ती नहि लगै है। अरे बौआ की कहिया, हम तऽ अपना भर मिस कॉले मारै छलियै, लेकिन मौगियो तेहन छलै रिसीव धड़ाक सिंह कऽ लै छलै। देखियौ जेहने बुढ़बा तेहने बुढ़िया, दुनू तऽ एके रंग है। तै ने कहै छै मिस कॉल मारा तारी किस देबू कारो, मिस कॉल मारा तारी किस देबू कारो, अपना मशीनिया में पीस देबू काहो, अपना मशीनिया में पीस देबू काहो, मिस कॉल मारा तारी किस देबू काहो, मिस कॉल मारा तारी किस देबू काहो, मिस कॉल मारा तारी किस देबू काहो। यौ सरकार कनी देखियौ, देखियौ नहि होइ है खाली चिटिया। दोसरे कहानी कह देलकै। ई घुसले। हाँ तऽ तू अभी तऽ बच्चा के आवाज दे रही। ठीक ठीक ठीक, तऽ हमरा कहिए जे देख फेर से तू अइहे जे कन देख लियौ तब हम देब। पॉइंट पर पॉइंट मारे में मन लगे छै तब। चलू मिस कॉल मारता, चलू मिस कॉल मारा तारू फीस देबो काहो, मिस कॉल मारा तारू फीस देबो काहो, अपना मशीनिया में पीस देबू काहो, अपना मशीनिया में पीस देबू काहो, मिस कॉल मारा तारू फीस देबो काहो, मिस कॉल मारा तारू फीस देबो काहो, मिस कॉल मारा तारू फीस देबो काहो। सरकार खन अपने से देख लियौ। की भेल? नहि भेल अखन खाली तक? चिचिया रहलै है ने, बच्चा होइए नहि रहलै है। देखियौ बुझलियै? कन देख लियौ सर। ठीक है ठीक है, हम देखै छियै। अहाँ कहने छलियै ने कि बच्चा हम तुरंते जे करबा दै ए छियै। कते के करबा देलियन? देखी तऽ सखी तू अपन वाला हाथ दही। अपने बाप की होतै की नहि से की नहि भेलै जानि। नमान? हमरा की कहै छी अहाँ तऽ माथा भूकेने छी आँय, घड़ी घड़ी हम कते सनेस लऽ कऽ एली से नहि जानि। की करबै नमान, की अरे जोर करबै? लगाइयो ना, जोर लगाइयो, जोर लगाओ त, जोर लगाइयो। गे भेलै गे। आए नहि छी। जोर लगा, अब जोर लगा। की हेतै यौ नमान, की हेतै? उएह तऽ हम कहि रहलियै हँ। भए गेलै भए गेलै भए गेलै भए गेलै भए गेलै भए गेलै। देखियौ ना, देखियौ ना। भऽ गेलै की? भऽ गेलै यौ, यौ भऽ बाप रे गेलै यौ। बाप, हैया भऽ गेल यौ, भऽ गेल आ बेटे भेल हन, बेटा यहाँ के सार भेल हन। बधैया मांगे नाना जी की करे रहली, बधैया मांगे नाना जी की करे रहली, बधैया मांगे नाना जी की करे रहले, बधैया मांगे नाना जी की करे रहली, आइना नया डाली ककही नया डाली, आइना नया डाली ककही नया, बधैया मांगे नाना जी की करे रहली, बधैया मांगे नाना जी। हाय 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 हाय। नाना जी की करे रहली, बधैया मांगे नाना जी की करे रहली, बधैया मांगे नाना जी की करे रहली, अरे ऐना ना मांगलो ककही ना मांगलो, आइना नया डाली ककही नया डाली, बधैया नाना जी की करे रहली, बधैया अरे संगे की करे रहली, बधैया मांगे नाना जी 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 की करे रहली। चल गे चल। बाप रे चल। बाप रे बाप, संस्कार है बड़ बाबू, देख लेलियै पवनिया सबके कीर्तन। आयो बच्चा भेलै हमरा बंठा ससुर के आ खिदमत हमरा सब कऽ देलक। आइ एहनो चालि चलन होइ है जे हमरा बेनंगन कऽ देलक। देखियौ तऽ देखलियै यौ शूटिंग अहाँ सब श्रोता बंधु, कते हरहोर मचा देलखिन ई सब। देख लिअ सब गोटे, हैया देख लिअ पमरिया में मंगला जी के प्रतीक जी। नमस्कार, प्रणाम। देख लिअ। नमस्कार। केहन लागल वीडियो अपने सब जरूर बतायब। देखियौ हैया ढोरबा जी के, अहाँ कथी छलियै बनल यौ? नमहान लेमान देलियै। ई के छला हन अहाँके? सासू जी छलखिन आ ई बच्चा हमर सार भेलै। ई के छला हन ई? ई साली भेलै छोटकी। आ ई के भेलखिन? आँय? ई सासू जी हमर छलखिन। ओ यानी हिनके धिया पुता होइ छै। हाँ, हाँ। आ ई बंठा के या बीच में? ससुर जी हमर छथुन। बाप रे, देखियौ हाई हाइट कनि देखाबऽ दियौ। आँय यौ, बड़ लम्बा चौड़ा देखाइ दैया यौ। आँय, आ इम्हर जे छै से कैमराके प्रस्तुति भऽ रहल छलै हँ नहि? बाप रे बाप, केहन लागल यौ श्रोता बंधु सब जरूर कमेंटमे लिखब। की देखबै छलियै एहि वीडियोमे अहाँ सब? देखै नहि छियै एहिमे हम सब ई देखबै छलियै कि लोक बूढ़ो भेल जाइ है तैयो धिया पुता के जन्मेबते रहै है। अच्छा। जनसंख्या पर कंट्रोल नहि करै है। एतो नहितो देखै छियै देश के जनसंख्या कते भऽ गेलै हन। ओ तऽ मतलब अहाँ सबके हिसाब से कै गो धिया पुता हेबाक चाही? 2 गो होय के चाही। हम दो हमारे दो। अच्छा। 2 से 3 ज्यादा नहीं। नहीं 2 किया हम दो हमारे दो। अच्छा, एहि सबके कारण की भऽ सकैया? अगर मतलब ज्यादा जनसंख्या हेतै एहिसँ की प्रभाव पड़तै समाजमे? बहुत प्रभाव पड़तै ना, जनसंख्या ज्यादा भऽ जेतै, गरीबी भऽ जेतै, ओहिके बाद जे है कथी कहै है पढ़ाई लिखाई में दिक्कत होइ छै दिक्कत ना। होतै, बहुत कुछ है ना। ओ मतलब ई छै जे महंगाई के महंगाई के समय है, परवरिश में कमी भऽ जेतै, ओते ओते बाल बच्चा के केना पढ़ाई लिखाई करतै, परवरिश करतै। ओ और ऐसे भी महंगाई के जमाना आ गेल छै, से तऽ जानबे करै छै कते महंगाई छै। एगो बाल बच्चा के अगर अच्छा से शिक्षा देना, पढ़ाना लिखाना, ओकरा अच्छा बनाना बहुत कठिन भऽ गेल छै। और ओहिमे 4 गो बच्चा भऽ जेतै तऽ कते कठिन भऽ जेतै। आ इहो बात न भऽ सकै है। अपना यहाँ देखै छै बेरोजगार बहुत ज्यादा आदमी छियै, काम तऽ ज्यादा मिलै छै ने। सही सही बात। ज्यादा बच्चा भऽ जेतै तऽ बहुत कठिन भऽ जाइ छै ने। बाल बच्चा जन्मेला से नहि भऽ जाइ छै, ओकरा नीक परवरिश करे से होइ छै ना, प्रतिपाल करे से होइ है। ओ तऽ अहाँ सब यानी कहऽ चाहै छियै कि जे मतलब छोटा परिवार सुखी परिवार, मतलब कम धिया पुता हेबाक चाही और अहाँ सबके हिसाबसँ पढ़ाई लिखाई हुनकर बढ़िआँ से हेबाक चाही। इएह ने जे नीक अगर एके गो दूगो धिया पुता छै, अगर नीकसँ ओकरा पढ़ैयो लिखैयो साक्षर बनैयो तऽ ओ आगे जाकऽ विकास करथिन, समाजके, अपन जिलाके, अपन गाँवके, अपन देशके, अपन राज्यके नाम जे छै ओ आगाँ बढ़ेथिन। नहि, बहुत बढ़िआँ मैसेज अहाँ सब सामाजिक मैसेज दऽ रहल छियै। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे मैथिली भाषाके अपने सब एते आगाँ बढ़ा रहल छी, एतेक मेहनत कऽ रहल छी। ढोराई बाबू, चश्माके एगो शीशा फूटल अइ अहाँके। आँय? हँ। ई तऽ जे है खसि पड़लै ओहि दिना, जे लटपटा कऽ जे अंगना में खसि पड़लियै। नहि, अहाँके बाबूके पूछने छलहुँ तऽ कहने रहै जे बोतू ओहिपर खुर धऽ देलकै। उएह उएह बात भेलै। अच्छा, तेना खोलि कऽ सब बात हम कहि दू। अच्छा मंगला बाबू, बहुत सुन्दर गीत अहाँ गबै छी, मजा आबि गेल हमरा, सुनि कऽ मोन गदगद भऽ गेल। तऽ इहो परमे कोनो गीत छै एगो दूगो पंक्ति की? कोन पर? मतलब बेटी पर होय, कोनो समाज पर होय, कोनो अपना होय, जे सुनलाके बाद एहन कोनो गीत छै जे सुनलाके बाद जे छै से अपना मतलब समाजमे कोनो विकास होय या समाजमे मतलब एहिसँ लोकके सीख मिलै? हाँ, है ना। छोटा सा 2 4 10 गो पंक्ति में। हाँ। हम चाहै छी, हाँ किछो, हाँ बेटिए पर कोनो सुना दियौ। ठीक है, गबै छी। देखियौ, जेकरा घर में बेटी होय है ना, जी जी, तऽ ओकरा घर में देखबै आदमी सब एकदम सर झुका लेत, जेना कते बड़का पहाड़ टूटि पड़लै बेटी के जन्म बेटी के लेला जन्म से। लेला से। जेना हिनका ई 9 गो बेटी के चाहत में, अथी बेटा के चाहत में जे छै से 9 गो बेटी हिनका भऽ गेलै, आ ई गर्व नहि होइ छलै कि हमरा बेटी यऽ, नहि? अच्छा, तऽ ताहि दुआरे इहे पर हम सुनाबे जा रहल छी। यानी माय अहाँ कहि रहल है हाँ। बच्चा के, बेटी के रखने अथी में कोरा में के ओकर माय, बच्चा के माय, बेटी के माय। अच्छा ठीक। आ ओकर घर वाला ओकरा देखे ला नहीं चाहे, ओकर बाप, यानी हमरा बेटी के बेटी नहीं बाप। चाही, हमरा बेटे चाही। अच्छा अच्छा ठीक। ओकर माय कान कान के कहि रहल है। आ हा हा हा, बड़ा भाव में एकदम। मर्दन के इतना आओ आओ बीच में आओ। गुमान काहे होला, वाह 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 वाह। मर्दन के इतना गुमान काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, मर्दन के इतना गुमान काहे होला, मर्दन के इतना गुमान काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, ओहो हो, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, बेटिए त बेबी होला, बेटिए त माई, बेटिए त बेबी होला, बेटिए त माई, बेटी परत नाया चार काहे भाई, बेटिए त बेबी होला, बेटिए त माई, बेटिए परत नाया चार काहे भाई, हर सीता में कहवा लेल लाचार काहे होला, हर सीता में सहवा लेल लाचार काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, मर्दन के इतना गुमान काहे होला, मर्दन के इतना गुमान काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ काहे होला, दुनिया में बेटी पहाड़ राजा जिया। बेटी केकरो जी, नहि चाही, बहुत लेकिन बहू बढ़िया। सबके चाही। वाह वाह, बहुत सुन्दर विचार, बहुत सुन्दर गीत सुनि कऽ मन गदगद भऽ गेल। हमरा आशा नहि, पूर्ण विश्वास अइ कि हमर जतेक दर्शक बन्धु, जतेक श्रोता बन्धु सब ई गीत सुनता, हुनको सबके मन गदगद भऽ जेतै। आओर हमरा आशा अइ कि अहाँके गीतके तारीफ काफी हैत। कमेंटमे जरूर लिखता कि गीत केहन लगलै हुनका सबके। ई बात सही बात कहलियै मंगला जी कि बेटी नहि चाही, बेटी लेकिन केकरो ओकर नहि चाही, बहू हमरा पहिले आ बहू चाही। सबके चाही। ओ यानी हर आदमी चाहै छै जे खाली बेटे हुए, बेटी नहि चाही। जब बेटिए नहि होतै तऽ बहू कहाँ से लेबै अहाँ सब? ताहि दुआरे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। वाह जियो। तब श्रोता बंधु, हमसब जा रहल छी शूटिंग के अगला दौर में और फेर नवका वीडियो लऽ कऽ मिलब और देखायब केना केना ई सब शूटिंग कऽ रहल छथिन। मेकिंग वाला वीडियो अपने सब जियो मिथिला कॉमेडी और ई मैथिली कॉमेडी सेंटर पर में अपने सब देखते छी ई सब केना केना शूटिंग करै छथिन, की की मस्ती होइ छै, की की धमाल मचै छै, सब रंग के वीडियो हम प्रस्तुत करिते रहै छी। तऽ अपने सब प्यार दुलार और आशीर्वाद हिनका कलाकार सबके दियौ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।